तहिना आब अगिलका प्रतियोगी छथि प्रभाकर झा साउथ पॉइंटसँ। बौआ प्रभाकर झा आबी। आब हम अपन कविता शुरू करबाक आज्ञा चाहै छी। हमर कविताके शीर्षक रहल अछि हमर मिथिला। हमर मिथिलाके धरती सोनाके खानि, हमर मिथिलाके धरती सोनाके खानि, अमृत अछि कमला आ कोसीके पानि। खेतमे सगरो खेतमे सगरो उपजे अन्न बाली, खेतमे सगरो उपजे अन्न बाली, लुधकल अछि फल फूल डाली डाली, लुधकल अछि फल फूल डाली डाली। हमर मिथिलाके धरती सोनाके खानि, हमर मिथिलाके धरती सोनाके खानि, अमृत अछि कमला आ कोसीके पानि। चुन चुन चिड़ैया चुहुके बनबाद, चुन चुन चिड़ैया चुहुके बनबाद, टहल लगाबे सगरो बनिकऽ आजाद, टहल लगाबे सगरो बनिकऽ आजाद। नामी बथुआ कर्मी आ पोरोके साग, नामी बथुआ कर्मी आ पोरोके साग, स्वादमे छुपल अछि अनुपम राग। हमर मिथिलाके धरती सोनाके खानि, अमृत अछि कमला आ कोसीके पानि। जड़ी बूटी भेटैत अछि बाड़ी झाड़ी, जड़ी बूटी भेटैत अछि बाड़ी झाड़ी, भाँटि तिलकोर सङ्ग गुलबन्टी कारी, भाँटि तिलकोर सङ्ग गुलबन्टी कारी। संस्कृतिके दुनिआँमे अपने अछि मान, संस्कृतिके दुनिआँमे अपने अछि मान, जनक सलेहस कारिक लोरिक महान, जनक सलेहस कारिक लोरिक महान। जय मिथिला, जय मैथिली। धन्यवाद बौआ प्रभाकर झा।